हँ माइयो आर नहि छै ने बाबू। हमरा जे नैहरामे सब दिना हाफ पाइक लैके रहै से एतऽ तऽ हाफ पाइक पौओ पाइक नहि मिलै छै आ कतऽसँ मिलतै। हमरा माथा दुखाइए नहि एतऽ काम काजमे नीक लगैए आ रातिसँ जे अयलहुँ ने सासुर हमरा माथा धेने नहि खाना नीक लगैए नहि किछो। आ जेन्नेसँ आबै छै तेन्नेसँ कहै छै कनिए काम भेल आ काम की करब कोइ अयबो नहि करै छै। हमर देवर छलै ओहो कतऽ चलि गेलै ओकरा हम पटिया लेतियै रहए कतऽ चलि गेलै। बौआ एने सुनू ने। कहू। कहलहुँ कि एकटा बात कहू। हाँ कहू ना। आओर तऽ एते तऽ कहैत ने। हाँ, एते। जाउ जाउ चलि जाइ छै। ठीक छै अखन नहि कोइ आबै छै। ठीक छै। भाभी चलिए। हाँ यौ बौआ लाबलिए यौ। गे गे कहिया आलियै? हमरा तऽ बुझियौ कि लगैया कि जे आधा आ पीने के बाद हमर एहिमे पूरा देखियौ जान ने, आबि जायत। रुकू रुकू। पहिले जे छै से पौआ पी लै छियै आ तब जाकऽ हाफ पीबै तब फूल। बाप रे बाप हमरा एकदम हमरा आइ 2 दिनसँ जे छै से माथा एकदम आ गैससँ जे छै से हमर पेट एकदम लगैया तनातन भेल जे। ई गंध कतऽ से आबै छै गो बा? 1 साल के बाद ई गंध एलै कते दिन के बाद हम तऽ खुशी से पागल भेल करै छी। ई तऽ भौजी के रूम से गंध आबै छै कोइ तऽ घर में छै ने देखै छियै। बाप रे बाप ई तऽ पैक पर पैक लगाल छै। भौजी या ई की कर रहल छी? नहि हम बुझाइ छियै हमहूँ 1 साल पहिले से सब चीज पियै छलियै 1 साल भेलै छोड़ि देने रहियै। सच्चे? नहीं सच्चे कहै छियै लाबू ने एकटा हमरो। हाँ एकटा हमरे। हाँ बाप रे अहाँके किया से तऽ आदत ये ये की कहूँ बुच्ची अहाँ केकरो लग नहि ने बजबै। केहन बात करै छियै हमरा ऊपर से देबै कते दिन के बाद हम 1 सुनू साल ने के बाद माय बाबू लग नहि बजबै आ भैया केहन तऽ बात देखै करै छियै छियै माय बाबू बुझबो नहि करै छै हमरो तऽ अहाँके हम केना कहि हाँ, देबै। आब तऽ हमरा पार्टनर भेलियै अपना के हमरा सब तऽ एकदम डेंगबा लगतै। ठीक से बैठू ने। यो मुड़ियो कर काटि लेने छियै। लिअ लिअ पकड़ू मिलबै छी हमे बनबै छी की मिलाबू ने हमरा पास दए दियौ एकदम। ठीक छै रुकू रुकू मिलबै छी। फूल की हाफ? ए, फूल दियौ ने 1 साल के बाद तऽ हाफ पियल जाइ छै। आ हाफ पियौ ने तऽ कते घना से हमरा सुगंध आबै छै ने हम कहै छली कर ले। चेस्ट चेस्ट भाभी यौ बड़ी नीक अहाँके पैक यऽ यौ कतऽ से मंगेलियै यौ? देसी दारू छियै। की कहू अहाँके भाई जे छोटका यऽ उ आनि देलक यऽ। कहलै कि नहि कुछ कहबै। नहि नहि केना करै छी। आ सुनू ने अहिना के जे छै से अहाँके भाई से मंगबेबै आ दुनू ननैद भऽ जाय पीबै। नहि छौड़ी के देखै छियै नहि कनिया के देखै छियै नहि दुआरि पर काम टहल देखै छियै करैत नहि घरमे कतहु ने ककरो ता देखै छियै हमे। आर घरमे जेना बुझा पड़ै छै घनर घनर उठै छै घरमे छै देखिए की करै छै घरमे ई दुनूटा। बाप रे बाप हे गे ई कथी करै छी गे? ठंडा पीट। नहि माय शरबत छियै शरबत गर्मी लागै छै। शरबत पीबी माय गे? कनि खा लिअ माय भुंजा। मुरही छी माय मुरही। हाँ आ कचरी सेहो छै आ ई चटनी छै चटनी आलू के चटनी। अरे सुन न हमरो मोन भए गेल कनि देखलियै बड़ी स्वाद आबै छै। कथी माय? बाप रे बाप बड़ी चिकन गमकै छै। कथी बोलियौ ने खोलि कऽ माय। कथी छै? शरबत। शरबत? हाँ। हम पीबिया? नहि माय अहाँ पीबै? हाँ। माय कल मैं तोरा खातिर रहने देबौ आइ हमरो के मत लिखिए। कनि पी लै छियै हमहूँ। माय अहाँ पीबै? हाँ। अहाँ पियै छलियै की? पियै छलियै कहै नहि छी ककरो। माय पियै छलखिन? हमरा सुधा हम नहि पीना छै तऽ आँय कहलियै आब अपना घरमे हमर कनियो हमर माय। पुतोह वो पिए छै माय, सुनिए बेटियो ने। सुन आब तऽ देख गेलियै सबके बाहर की करे जेबै? माय। कहियो कहियो मे एते गाय तऽ सुनियौ ने बाबूजी के लगे नहि ने बजथिन ना आब ई अपना बेटा लगे नहि ने बजथिन नहि बजबै हम तऽ कहै छलियै कि काल्हि हमर पुतोहुओ यही ठीक छै भाग माय के आदमी हम छै। बनाबै छी पैक वएह भभक लगलै तब तऽ एलियै सेंट लगलै हमरो भेला पीबी तऽ माय तऽ कनि मन से पी ने गे कथी आधा पैक तू बना के पीबै जो कोने छौ कोने ई केकरो नहि देखै छियै अरे बाप रे बाप ई की भऽ रहल है पार्टी बाबा पार्टी बाबूजी माय पार्टी बाबूजी पहिने बैठब ने बैठ ने पहिने बैठबै हम तब ने ई देखबऽ साथी पार्टी पार्टी अरे बड़का बाप पार्टी माय आगाड़ी में रखलियै बाटी हाथ में गला से मनबै छियै पार्टी बैठ ने तब बाबू ने बैठो ने। बुझबऽ ककरा ई कहिया से चालू केलियै ई सब कथी छियै कथी बाबू एक साल के बाद आज चालू भेलै ई कथी के रस है अंगूर के कि सेव के माय बाबू के मना लियौ ने कहियो बाहर चलि जेथिन हमरा दोसरे रंग लग रहल यऽ पियन तब ने बुझबऽ शरबत छियै शरबत हँ, बाबूजी। पियन अंगूर ई सबके पियन कनि। अच्छा हमरा बोतले दए दे देखा दे तऽ कोन छियै बाबूजी एहि पार्टी में सब चलि जाथिन ने नहीं तऽ लागि जेतनि चाटी ए छाती हे ई सब हमरा सबके मिल गेल है तोरो के घुघुर घाटी हे सुन अच्छा माय जानि ई गेलखिन लाबा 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 अच्छा हमरा की ठीक छै बाबूजी दै छियै आ कना दए के रति नहि दऽ ने। आँय, भाभी एक पैक बच्चा के बाबूजी। बड़ी नीक से व्यवस्था लेकिन कर सुनथिन ने हाँ। ई अपना बेटा लग नहीं ने बजथिन आ आँय पहिले पीबऽ हम की छियै तऽ पीबऽ हम जीबऽ तकर बाद ने कोनो बात तऽ सोचबऽ कोनो चीज पीबह तब ने और 10 बरस जीबह लेथिन बाबूजी पहिने पियऽ ने हाँ चेस्ट बाबू चेस कर चेस चे- चेस्ट एहिमे तऽ दारू के चेस ई सब तऽ घाटा घटि दै छै हम अहाँ चुबा चुबा के नहि ने पियू चुबे नहि ने दियौ ना गे नीक से पी बाबूजी रखथिन अरे बाप रे बाप धऽ दहक बोतले सौंसे कनिया हाँ हमरो लाबऽ सुधा बाबूजी लेथिन और आ देथिन सड़ा से आ रहा रहा सारा रा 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 घर लगा अरे जीना भी जरूरी है पीना भी जरूरी है पीना कभी नहीं है तो कभी जीना कभी कैसे है? कभी कभी कर्जा को याद आ जाए तो रोना भी जरूरी है अरे बाबूजी जिंदगी में कभी खुशी कभी गम कभी ज्यादा कभी कम हाँ ए बुढ़िया बाबूजी क्यों दिन भंड भंडई कहले भंड पिलायो बुढ़िया ले वाह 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 सारा रा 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 रा। भंडई बुलायो पिलायो बुढ़िया ले अब बुढ़वा ले ले माछू भने भरोसा दिलायो बुढ़िया ले दिलायो बुढ़िया ले दिलायो बुढ़िया बाबूजी पियेंगे नहीं तो जिएंगे कैसे ओ मैं जानता हूँ जानता हूँ आह, ई सब तो बहुत जल्दी जे छै से देखियौ सब लड़ाइ गेलै सब लड़ि गेलै ना गे एक पाइक आओर लै छी हगो बा हगो ई की भेल छै गो कहियो ना हमर घर में ई दशा छलै के बाबू गो बुआ हगो बाप हगो मैं के की भेला गे बुआ के चीज रे बौआ रे आह, वंशै छी गे हाँ? हगो बाप हमरा बीते छै ए छोड़ी की भेलै गे की भेला गे हगो बाबू हगो बा ई कोन बात सब देखै छी होशै छै अरे सुनवा रे पिजरिया ए की भेलिए हगो बा अरे दुनिया घुमै छै रे हो यार ई सब तऽ दारू पीला छै बुझा छै भैया एक पैक ई तऽ होटल में हम पिए छली सात चीनो भैया एक अरे पैक दुनिया देखै छै बबुआ। ए, अरे हमर मायो जे नीक रहे। ये दुनिया बबुआ हेलो बाबू। देखै छै या बबुआ। हमको वॉशरूम जाना। सब टाका बर्बाद कए के हमर खान खानदान लोग की कहते हमरा हैं? आह, सुनू ने, हम नहि, अहाँके माय। सुनू कथी? दारू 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 हमर खानदान में कोई नहीं पिए छलै। हमर माय के, हमर बाप के, बहिन के, सब के उज्जवल खानदान से चलि एला दारू पीबै छै। भागो। ऐसा के हम नहि, अहाँके बहिन लेलक के सिखेने छलो मामा ई? ए ए तब हमरा कहै छलै लोग सब। हम पियल को, हम नहि पियल छलियौ, हम पियल को। बोला पीबी दारू ऐसा? नहि पियौ। बोला अहाँके तऽ गोर लाग, टांग छिला लाग गोर। आगो बाबू गो बाबू, ई तऽ दारू तऽ ई सब तऽ उजाड़ के राखि देलकै हमर घर के। चल चल, आइ तोरा ठीक करै छियौ।